नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एहिठाम किछु महिला सबके देख रहल छी, किछु मात्र नहि, चूँकि ईसब अहाँके एतऽके प्रसिद्ध कलाकार सब छथि मिथिला पेन्टिंगके। ईसब एखन की बना रहल छथि से देख रहल छी। आइ चूँकि बुद्ध जयन्ती छै ताहिसँ जोड़िके किछु कऽ रहल छथि कि आओर किछु छै, एहिठाम हमसब देख रहल छी। हुनका सब सङ्गे बात करी, हिनका सबसँ अपने परिचय लऽ कऽ। अहाँके की नाम भेलै? जी नमस्ते, हम सुनैना, मिथिला चित्रकार। अच्छा, सुनैना ठाकुर छथिन, एतऽके प्रसिद्ध चित्रकार छथिन। अहाँ सब की बना रहल छी? आइ तऽ ओहि सबसँ पहिले तऽ बुद्ध जयन्तीके सब गोटेमे बहुत बहुत शुभकामना अछि। आ अभी ई जे बुद्ध जयन्तीके उपलक्ष्यमे हमसब कलाकार मिलके बुद्ध भगवानके एकटा आकृति बना रहल छी एहिठाम। भगवान बुद्धके आकृति बना रहल छी। जी जी। हम एहिठाम दोसर महिलाके सेहो देख रहल छियनि। अपनेके शुभ नाम की भेलै? जी नमस्कार, हमर नाम रेणु कर्ण भेल। जी रेणु जी, अहाँ अहाँ सेहो एहिमे सहभागी छी। अहाँ एहिमे अलगे अलगे सबके अलग अलग काम बाँटल छी कि ओहिमे? नहि नहि, मिल कऽ बना रहल छै। एखन कम समय छै, एके दिनमे बनाबऽके छै। एखन विचार भेलैए तऽ सबके मिल कऽ साथ बना। अच्छा, एकर विचार केकरा मनसँ विचार भेलैए? के बनाबऽके आगाँ उठेलखिन हँ? रूबी दीदी छथिन। अच्छा, रूबी जी छथिन। अच्छा, के केना सोच बनलै? रूबी पाठक सेहो छथिन। केना सोच बनलै अपनेके जे बनाबऽके? ए हम सोचलियै जे आइ बुद्ध जयन्ती छै तऽ केना हमसभ अपन कलाकारीके, मतलब हरेक जेना फेस्टिवल सब होइ छै ताहिपर हमसभ दैते छलियै, लेकिन ई बुद्ध जयन्तीके अवसरपर सेहो एकटा किछु कऽ कऽ देखाबी। अखन ई कला सम्बन्धी एकटा गोष्ठी सेहो भऽ रहल छै, तऽ हमसभ सोचलियै जे सभ कलाकारके भेला रहबे करतै, ओहिठमनसँ हमसभ एकटा बुद्ध भगवानके अथी कऽ कऽ एकटा जयन्तीके रूपमे सेहो अथी कऽ कऽ एकटा चित्र हमसभ प्रेजेंट करी। अच्छा, तऽ एहिमे फेर कए गोटे एना ई सब हम देख रहल छियै, 2 2 4 6 7 आदमी छियै, एकरा सहभागिता केना करेलियै सब गोटेके? सहभागिता एना करेलियै कि एहिठमन कैनवास आओर कलर लेलियै घरसँ आओर सरसँ परमिशन लेलियै, जीवनाथ जी सरसँ। तऽ सर कहलखिन हँ जे अहाँ सब करू से कहि कऽ जे खुशीके बात छै। तऽ सोचलियै जे जेना जेना कलाकार सब हेथिन, कलाकारे सब नहि, जिनका किनको भी मोन होइ जे हम एहि रङ्गसँ कनि किछु करी, तऽ ओ एहि बोर्डपर कऽ सकै छथिन, कऽ सकै छथिन। मैथिली विकास कोषके ई भवनमे एखन अहाँके बुद्ध भगवान बुद्धके ईसब मूर्ति बना रहल छथिन। ई मूर्ति कथी कहबै जे चित्र बना रहल छथिन। एहिठाम एक गोटे आओर देखै छी। अहाँके की नाम भेलै? सोनम कर्ण। सोनम कर्ण। आ सोनम सेहो अहाँ एतऽके चर्चित चित्रकार छथिन। आ अहाँके जे छै से फेवरेट चित्र कोन छै, जे कोन अहाँ बेसी पसन्द करै छियै? हम बहुते पसन्द राधा कृष्ण। राधा कृष्णके बेसी पसन्द करै छियै? जी। अच्छा, राधा कृष्णोमे कोन छै? एहिठाम चूँकि हुनकर दुनू छै, प्रेम सेहो छै, वियोग सेहो छै, तऽ कोन पसन्द बेसी अपने करै छियै चित्र बनाबऽ काल? रासलीला। रासलीला मने प्रेम? जी। अच्छा, ठीक छै, प्रेम पसन्द करै छियै। अच्छा, एखन चूँकि एहिसँ पहिने भगवान बुद्धके बनेने छली कि नहि? बनेने छलियै। कतेक, कए पीस, कतेक बनेने छलियै अहाँ? 5 6 टा। 5 6 टा बनेने छलियै? जी। एकर मांग छै बुद्धके कि ठीक छै, कहियो कालके एहन चलि अबै छै, तऽ केना छै? नहि, कथी कहै छै, मांग छै तैयो प्रायः जसो पहिले मतलब आओर चीजसँ कनि कम छै। तेना छै। बाँकी ज्यादा मांग स्वयंवर विवाह सम्बन्धी राम सीताके मात्रे प्रायः जसो बेसी मांग छै। अच्छा, हम जतेक जनैत होइ तऽ अहाँ एकटा प्रशिक्षकके काज सेहो करै छियै शायद? हँ, तऽ प्रशिक्षकके काज करै छियै। प्रशिक्षणमे मोन लगै छै कि चित्र बनाबऽमे सेहो एकटा ई? हमरा दुनूमे मोन लगैए। दुनूमे मोन लगैए। जी। हम फेर अहाँ लग एबे करब। एकटा अहाँके की नाम भेलै? नमस्ते, हम मिथिला आर्टिस्ट मणिका। मणिका। मणिका, अहाँ जे छै से एखन तक कतेक चित्र बनेने हेबै? हम 50 60सँ ऊपर बनेने। 50 60टासँ ऊपर बनेने हेबै। भेराइटी 50 60टा कि चित्रे बनेने छी मात्र 50 60टा? भेराइटी। भेराइटी। अहाँके पसिनके की भेराइटी अइ? हमर ज्यादा राम अथी राम सीता। अच्छा, राम सीतामे की? विवाहवला जे रहैए, माला फेर जी। माला फेर, हँ। जी। जे राम आ जानकी दुनू एक जानकी जी दोसरके एक दोसरके माला जे पहिनबै छथिन, ओ वाला सीन। अच्छा, स्वयंवर कहि सकै छियै? जी, स्वयंवर वाला। स्वयंवर वाला नीक लगैए। हम एक गोटे माताजीके सेहो देख रहल छियै। अपनेके की नाम भेलै? हमर नाम है मंजुला ठाकुर। मंजुला ठाकुर, अपनेके घर कतऽ भेलै? हमर घर कुम्हरारा। कुम्हराराके भेलै ने? अपने नारी कला केन्द्रमे सेहो रहियै? हँ। कते वर्ष अपने बनबै छियै? 40 वर्ष। 40 वर्षसँ। एकर शुरुआती केना केने छलियै हैत? हम कनिक नजदीक चलि अबै छी जी। आ अपनेके शुरुआती केना छलै हैत? केना शुरुआत केलियै ई पेंटिंग बनाबऽके? जी कनि कनि छोड़ ओ कनि बनाबऽके बादे बनायल जेतै कनि एहिमे बात हँ। शुरुआत भेलै तऽ हमरा सबके उपनयन मुड़नमे वॉल पेंटिंग होइ छै ने हँ हँ तऽ विदेशी एकटा घूमऽ लए एलखिन अच्छा अमेरिकन आ ओ क्लियर वर्ड कट छलै जी वएह हमर साथी छै अच्छा तऽ ओ एलखिन घूमऽ तऽ गाममे तऽ आबि जाथिन तऽ हम लोक सबके पुछथिन जे के बनेने छै हँ तऽ हमहूँ सब कहियो देखने नहि रहियै हँ तऽ कहथिन जे हमर भौजी हमर दिअर नहि कहलखिन हँ। ओ किया नहि कहलखिन ओ राजेंद्र बिमल प्रोफेसर हँ एहिठाम चारि पाँचटा महिला एकठाम बैसतै तऽ बजतै गप नहि करतै से तऽ नहि भऽ सकै छै भले ही रिकॉर्डिंग होइत रहै ठीक छै दर्शकवृन्द अपने हुनकर सबके बातके नहि माफ कयल जेतै लेकिन ई सब बजिते रहथिन आ जी हँ कोनो बात नहि तऽ हमर दिअर नहि कहलखिन जे हमर राजेंद्र बिमल हमर सर ये हम केना हुनका लग भौजी हमरा दोसरो आदमी कहलखिन रहए कुलानन्दके जे हमर भौजी बनेने छथिन मतलब बढ़िआँ तेहन नहि रहै ओ एलै विदेशी अङ्गनामे ओकरा सङ्गे बहुते लोकसभ एलै रूसियन एलै चाइना एलै रूसियन एलै रूसियन एलै कहि कऽ हम तऽ भीतर घरमे नुका रहलियै बादमे बजेलकै जे हुनका बजाउ तऽ एलहुँ ओहिठमन तऽ आब हम तऽ ओकर भाषा नहि बुझियै आ कहियो हम घरसँ बाहर नहि भेलहुँ 12 वर्षमे शादी भेलै हम छोटेसँ सासुरे बसलहुँ ओ हम बाहरमे एलियै एना कऽ बैसल छी ओ कहैए जे तू कतऽ सिखले केना बनेले तू हमरा ई बनाके देबे तऽ हम कहलियै हँ नहि किछु नहि कहियै दोसर गोटा कहलकै हँ नहि हम तऽ ओकरा मुँहसँ सुनऽ चाहै छी अहिना होइत होइत ओकरा सङ्गे रहलै फेर 3 हफ्ताके बादमे ओ कागज लऽ कऽ आयल देलक बढ़िआँ नहि भेलै तैयो बना देलियै बनेलाके बादमे ओ अपन लऽ गेलै कनि मनिके पाइ दऽ गेलै फेरो तहिया तऽ पाइके बड़ जरूरी रहै कनिको तऽ बियाह बहुते भऽ गेलै सस्ता जमाना रहै एहिना होइत होइत हमर ससुर कहलखिन कोनो बात नहि हमर ससुर पुतहु घरोमे काज करतै आ कनि मनि पाइयो आबऽ लगतै तऽ अपने जापानो अपने गेल छियै कि नहि जा पेलियै अपने जापान नहि हम टोक्यो मात्रे गेल छी जापान भीतर नहि गेल छी जापानके राजधानिए टोक्यो भेल ठीक छै चलू कोनो बात नहि ई तऽ बड़का बड़का बात छै एकटा आओर अहाँके जापान घुरि कऽ आयल छथिन अहाँसँ पहिने तऽ अहाँके दीदी सब घुमि कऽ आयल छथिन तऽ अहाँ जखन गेलियै तखन मिथिला पेन्टिंग चिन्हाबऽ तऽ नहि पड़ल छलै हँ हिनका सबके तऽ चिन्हाबऽ पड़लै हँ नहि हम जे गेलियै ने 2016मे तऽ ओहि जगहपर एना छै सब स्टेटमे जेना जे आब जेना दीदी सब गेलखिन आब कते सालमे गेलखिन ओते नहि आइडिया अछि पर जाहि जगहपर हम गेलियै हिरोशिमा गेल रहियै टोक्यो गेल रहियै हम 3 स्टेटमे गेलहुँ तऽ ओहि जगहपर ओतबे अथी रहै प्रॉब्लम रहै किएकि अपना सबके एतऽ छै ने जनकपुरमे तऽ सब कोइ बुझै छै अपन मिथिलाके ई कला छै ई संस्कृति छै पर ओहि जगहपर अहाँके ओहन नहि माहौल मिललै तऽ हुनका सबके सबसँ पहिले ब्रीफिंग करऽ पड़लै एहिके कथा बताबऽ पड़लै आओर एहिसँ की जेना मिथिलामे एहिसँ की बेनिफिट छै चाहे एकर प्रभाव केहन छै बहुत रास बात सब पुछलकै तऽ जब एकर डिटेल्स बुझलाके बादमे हुनका सबके एहि एहि ऊपर एकदम उत्साहित भेलखिन कि हमरो बच्चाके ई चीज यदि तोँ सिखा देतै तऽ बहुत नीक हेतै तऽ हमरा 2टा इसकुलमे सेहो अहाँके ओसभ अथी केलखिन कि बच्चा सबके बजा देलखिन जतऽ हमर सोलो एग्जीबिशन होइत रहै ततऽ तऽ बच्चा सब एलै तऽ अहाँके बच्चा सबके अहाँके लगभग बुझु ने दिनके 3 घण्टा 2 घण्टा कऽ कऽ हम 2-3 दिन तक लए हुनका सबके सिखेलहुँ जे बच्चा सबके कनिको नहि नॉलेज एहि आर्ट सम्बन्धी आओर से एते सुन्दर सुन्दर पेन्टिंग मतलब एकटा होइ छै ने भावसँ जी हमसभ एखन जे शुभारम्भ कयने छलहुँ हेँ तखन अहाँके मात्र चित्र बनि रहल छल एखन अहाँके एके रत्तीमे अहाँके पेन्टिंग तेन्टिंग सब सेहो हुअ लागल छै बहुत रास भऽ गेलै एक तऽ अहाँके पानके पात जकाँ छै पानके पीपरके पात छै अच्छा अच्छा हँ अच्छा पीपरके पात देबऽके पाछू मेन जे छै ने बुद्ध भगवानके जे कहै छथिन हुनका जे एकटा ध्यान कहबै तऽ अच्छा पीपरे लग भेटल छनि हुनका हँ ताहिके दुआरे ज्ञान तऽ एहिके दुआरे ने पीपल सङ्गे हुनका बहुत एकटा गहिरा एकटा अथी छथिन सम्बन्ध भेलाके सम्बन्ध कारणसँ छै अहूँ सब हुनका एहि पीपरके गाछके अगल बगल बैसा देलियनि करै छै ताहि दुआरे हमसब प्राय बुद्ध भगवान बनबै छियै तऽ हुनका बैकग्राउण्डमे या बुद्ध लगन हुनका एकटा बहुत बड़का एकटा जे अथी मिलल रहथिन हुनका जे दिव्य ज्ञान मिलल रहथिन ओ चीजके हमसब एहिपर फोकस कऽ कऽ पीपल अहाँके दै छियै पीपल देल छै दर्शकवृन्द आ बोध गया लग हुनका ज्ञान प्राप्त भेल रहै आ ओहिठाम अहाँके आइ ठीके बहुत भीड़ हेतै आ नेपालवासीके हिसाबसँ यदि बात कयल जाय तऽ गौतम बुद्ध जे नेपालमे हुनकर जन्म भेल छलै आ ताहि दुआरे एतयके महिलासभ अहाँके गौतम बुद्धके बना रहल छै। बड़ा कंसेप्ट, बहुत सुन्दर कंसेप्ट आयल अइ जे कहियो अहाँके जानकी नवमी दिन जानकियो जीके बनितै। एहिसँ पहिने ओसभ कहियो एहन सोच बनि सकै छै कि नहि? रूबी, अहाँ की कहै छी, चूँकि अहाँके कंसेप्ट छी? जी, हमसभ तऽ ओना जतेक कलाकार छियै सब, सब जानकी नवमी होइ या रामनवमी होइ या विवाह पञ्चमी होइ, हमसभ ओही ओही कंसेप्टके सभ गोटा चित्र दऽ कऽ से हमसभ शुभकामना व्यक्त करै छियै। अच्छा, ओ एहिबेर केने छलियै? जी, एहिबेर हम केने छलियै। लेकिन व्यक्ति व्यक्ति स्तरसँ होइ छलै जे हम अपना घरमे बना कऽ लोकके धऽ कऽ शुभकामना व्यक्त केलियै, लेकिन आइ सब चर्चित कलाकार हम तऽ देख रहल छी जे मंजुला ठाकुर भेलखिन, एम्हर ई सोनम भेलखिन, अहीँ भेलियै, उम्हर तऽ ईसभ अहाँके एतऽके स्थापित कलाकार सब अहाँके एक सङ्गे अहाँके चित्र बनाब। देखियौ, अहाँके बढ़िआँ जकाँ सेहो देखा रहल छै। कैमरामैनके कहबनि जे देखाबऽ लए गौतम बुद्धके कि तब जानकियो नवमीमे चाहे विवाह पञ्चमीमे एहन सब स्थापित कलाकार सब एकठाम जमा भऽ कऽ एहन बनाबऽके सोच बनि सकै छै। एकटा कार्यशाला जे हमरा सबके जे मतलब सब कलाकारके एकटा जानकी जी होके जानकी नवमी पर एकटा कंसेप्ट दऽ कऽ जे बैसायल जाय, तऽ कलाकार सबके ई नहि छै जे कलाकार सब किछुके अपेक्षा करै छै। बस खाली एकटा कलाकार सबके सब सुविधा दऽ कऽ जे बैसा कऽ जे करथिन ने, तऽ हमहूँ सब एहिसँ कथी हेतै, कलाकार सबके उजागर हेतै जे हँ, ई कलाकार अपना ई कला देखा कऽ अपन जानकी नवमी एना मना रहल छै से कहि कऽ ओहन अवसर हमरा सबके भेटबाक चाही। इहो कंसेप्ट अपनेके पर साल बुद्ध जयन्तीके अवसर पर से ही जानकी महिला जागरण समाज यूकेसँ अपनेके वर्कशॉप भेल रहै। ओहि वर्कशॉपमे जानकीए नवमीके दिन पर ई वर्कशॉप भेलै। हम कहलियै जे हम बुद्धे भगवान बनायब। ताहि दुआरे आइ हम सोचलियै कि कैला नहि ओ चीज यूकेमे भेलै, तऽ ओ चीज कैला नहि हमसब अपना जनकपुरमे कैला नहि होबऽ सकै छै? ओहि दुआरे एहि बेर हमसब इएह कंसेप्ट पर अपनेके बुद्ध जयन्ती हमसब एना कऽ काज कऽ रहल छी। सोनम, हमरा ई बुझा देल जाउ जे एहि कला क्षेत्रमे लागल व्यक्ति सबके भविष्य कते अहाँ देख रहल छी? सर, जे नीकसँ काज करि रहल छै, ओकर भविष्य बहुते नीक छै। कैला तऽ हमरा खुद बनल अइ, तऽ ताहि दुआरे हम कहि रहल छी। मतलब हम दोसरपर आश्रित नहि छी, हम अपना आपपर छी। जेनाकि सुनैनो दीदीके देखै छियै, ओ अपनेपर आश्रित छै। तऽ जे बढ़िआँसँ लागल छै ने, हुनकर भविष्य बहुते नीक छै आ जे अपन लगबे नहि करथिन, ओ तऽ हुनकर तऽ कोनो बाते नहि छै। दर्शकवृन्द, फेरसँ देख लिअ, गौतम बुद्धके धीरे धीरे चित्र आगाँ बढ़ि रहल छै, आगाँ बनि रहल छै। आ एहिठाम पेन्टिंग जे छै से कोन कोन ई रङ्ग सब जे छै से बाहरसँ अबै छै कि की छै, की छै स्थिति? जी, ई सब अपनेके बाहरसँ ई कलर सब आयल छै। पहिले तऽ परम्परागत कलर सब अबै छलैए जे अहाँ सब तऽ इएह कोन कलर से बनबै छलियै? नेचुरल कलर। अच्छा, ओ केना बनबै छलियै? ओ सीम पातसँ, की कहै छै, सिंघार फूलसँ, सरिसो पीस कऽ एना कऽ बनेलहुँ। आ मिथिला पेन्टिंग एहिठामके पहचान अछि आ पहचानके एहिठाम देख सकै छी जे महिला सब एकरा बचा कऽ रखने छथिन आ तेकरे ई कड़ीके रूपमे देखल जा सकै छै जे आइ गौतम बुद्धके मूर्ति चित्र बनाओल जा रहल छै। आ अहिना जे छै से आओरो समयमे जे छै से कहलखिन हेँ जे जानकी नवमीमे सेहो बनायल जा सकै छै, विवाह पञ्चमीमे सेहो बनायल जा सकै छै। तऽ बहुत ई सुखद क्षण छै आ नीको लागि रहल छै।